लागै छियै। कनिया, अच्छा निके रह, निके रह। चुना लाल। हाँ काका। अच्छा बैठुआ, की बात? हम बात इएह छलै, एकटा काज आयल छै हिनका पास। काज से? हाँ। अच्छा बाजा ना, की काज? बौआ कहबै कि हम कहितियै? कहियौ ना अहें। ए, काका देखथुन, हमरा घर में तऽ कोई छै नहि बड़ बुजुर्ग, हिनकर भैया भौजी तऽ पहिले ही एहि दुनिया से चलि गेलखिन। हाँ से बात हाँ, तऽ सही छै। तऽ हमरा सबके देखनाहर देखनाहर के छै? हिनकर जे मतलब बौआ के बड़का भैया छै, ओहो तऽ बाहरे रहै छथिन। हाँ, तऽ हाँ। कोई भी जे काज होतै हमरा सबके घर में तऽ हिनके ने कहबै। हाँ तऽ हम तऽ सबटा काज अहाँके करिए दै छी। देखा, हमर माय बाबू मरैत मरैत तोरा कहि के गेल छला, कोनो तरह के दिक्कत होय तऽ तू कनी देखभाल कऽ दिहक, आ तू एको बेर देखभाल करबे रे नहि तऽ करै खाय के घटि गेलौ, आ खाय पिए ला नहि मिलै छौ तऽ चल हमरा एहिठिन चाउर दै छौ 10 किलो। छह। अरे खाय वाला बात नहि छै, खुआबै वाला बात छै। खुआबै वाला बात छै? हाँ। रे तऽ एते नीक भौजी छौ, उ नहि खुआबै छौ, नहि खियाबै छौ कनिया? हैं? बाप के अलुआ कक्को जे है ना ऊँचे सुनै एकर। भौजी हमरा आब खुएतै? आइ हो, जे हमरा लग में बैस के आ ओकरा हम खुएतियै आ उ हमरा खुएतै, उएह जब नहि है तऽ हम केकरा हम खुएयै? देख बौआ, तोरा पर रिश्ता जे है से हम 4 जगह लगेलियो, 4 जगह से घटक आयल छलो, लेकिन तोरा हाइट देख के घुमि घुमि चलि जाइ छौ, तऽ ओहिमे की करबिही से बता। तऽ की चाहै छह? खबर नहि तऽ तू जे गाम माइक जइयै आइ? नहीं बुझलियो, बियाह हेतौ, लेकिन तोरा तऽ पते हो कि हम घर जोर आराम हर हर खटखट छियै, केहनो के बियाह हम करा दै छियै। की कनिया? तऽ किया नहि भौजी, करवा दै बाजी। छथिन? बौआ के करवा देथुन ना शादी करवा बियाह। देबै, करवा देबै। केने मर ले जाइ छलै, कहै छलै फांसी लगा के मरि जेबै। नहीं नहीं, मरे के तऽ बाते नहीं छै, शादी जहन से हम 1 मिनट में करवा देबै, घबराए के कोनो बात नहीं छै, लेकिन एहि के लेल टाका चाही। टाका? हाँ, 50,000 रुपया दियौ आ तुरंत बियाह भऽ जेतै। केहन बात करै छा काका, केहन बात करै छा? आयो अपन आदमी भऽ के आ तब तू टाका लेबह? की बौआ, ई हमर बिजनेस यऽ। हाँ। लेकिन बिजनेस में लोग बापो के नहीं छोड़ै छै। अच्छा कोई बात नहीं, कोई बात नहीं, बात रहलै पैसा कते हिनका देबन? कते पैसा कहलखिन? 50,000 रुपया दियौ। देखियौ, हम लड़कियों वाला से 50,000 रुपया लै छियै आ लड़को वाला से 50,000 लै छियै। अच्छा। 1 लाख रुपया जखन हमरा भऽ जाइ छै हाँ। तखन हम रिश्ता पक्का कऽ दै छियै। अच्छा कोई बात नहीं, हिनका 50,000 रुपया देलियनि। हाँ। हाँ। अहाँके भैया के फोन कऽ कऽ आ कहबै 50,000 भेज दियौ बाहर से, दऽ देबै काका के पैसा हम। काका तऽ बियाह भऽ जेतै ना? हाँ बुझी, 50,000 देलियै, रिश्ता पक्का। तऽ लड़की देखथिन ना? ए, लड़की अरे नहीं देखला अखन जे एक आदमी उठ के गेलै या? हाँ। हुनके बहिन छै। अच्छा लड़की मिल गेल छै तऽ देखा सुनी भऽ जेतै। देखा सुनी की करबे आय? हमरा पर विश्वास नहीं छौ? हमरा पर विश्वास नहीं छौ? तऽ आँय? कहियो काका, देखा चला बुला के बजा भुका के नहीं देखबै तऽ केना हेतै? देख बौआ, हमरा पर विश्वास नहीं छौ तऽ हमरा बस के बात नहीं छौ, जो जा सकै छ तू सब। काका, काका। अरे चलू ने, कथी ला जिद केने छी? अपन काका छथिन, थोड़े ने कुछो गलत करथिन आय? वएह तऽ हम कहि रहल छी। जब लड़की देखने तऽ छथिन तऽ शादी ब्याह होय दियौ आय। तऽ ठीक छै भौजी, ठीक छै, तऽ हम राजी छी। अच्छा राजी छी ना? हाँ। शादी खातिर? हाँ। तऽ काका कहिया के डेट रखलखिन? कहिया के? हाँ। अरे यह 22 तारीख के डेट बुझो पक्का। आय, 22 तारीख के? हाँ रे बुआ, नाम नाम हमर 22 तारीख के बियाह छै। हुर्रे। बुझा बियाह के नाम सुन के कते खुश भ गेलै। आ जब बियाह के नाम सुन के कते खुश है त पता नहीं शादी दिन कते खुश रहते हमर दियोर के ताय के ताय। अरे हेतै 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 हमर शादी आई हेतै, सुन के मन मा चाह कैया आ संट मारल देह गम कैया, आ सुन के मन मा चाह कैया आ संट मारल कोट गम कैया। अरे देवर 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 बात सुनो हमर देवर, अरे देवर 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 बात सुनो हमर देवर, आहा। बात सुन के मनवा चाह या हे। कैया जिया भौजी। संट मारलो सारी गम कैया, आहा। बात सुन के मनवा चाह कैया आय हे। संट मारलो सारी गम कैया। भौजी, भौजी आइ हम बड खुश छी। आइ तऽ खुश अहाँ रहबै, पता नहीं किया कि आइ तऽ अहाँके खुशी के दिन या। आइ तऽ हाँ, खुश भौजी। कोना नहि रहबै, जते खुश होय के तते खुश भऽ जाउ अहाँ, किया कि आइ अहाँके शादी जे या। हाँ, इएह दिन के इंतजार छै कि कहिया जाके हमर बियाह हे। आइ हम एते खुश छी, एते खुश छी कि आइ मत पूछू, खुशी के मारे हम पागल भेल छी। तऽ कोन किया छै खुशी के दिन में अहाँ कनबै? ई खुशी के आंसू है कन भौजी। ओ। अरे एगो होइ छै गम के आंसू आ एगो होइ छै खुशी के आंसू। अच्छा। उएह खुशी के मारे हमरा कना गेल। ओ तऽ ई खुशी के आंसू भौजी है। खाइ ई सब छोड़ू, आ कहलू कि हाँ। ई टेंट पंडाल कथी लए लगा लेलो? अरे बर बराती कखन जेतै अब तऽ से? बर बराती? हाँ। बौआ एगो बात कहो? के? बरियाती जेबै नहि? जेबै नहि? हाँ। मरबै, ई की बात बाजि रहल छी भौजी? सही कहि रहल छी। अरे एतऽ से बरियाती लऽ कऽ नहि जेबै अपना सब, लड़की लऽ कऽ एतऽ एथिन। लड़की लऽ कऽ एतै? एतै? हाँ, तें दुआरे तऽ मरबा सब बनबेलियै, टेंट पंडाल लगबेलियै, कियाकि शादी एतै होतै। यानी कि हम सासुर नहीं जबै? नहीं बौआ, बुझियो है पता है कैला, कियाकि लड़की बड गरीब घर के छे, बाप मतार नहीं है लड़की के, खाली एगो भैया है। हाँ। ओहो भैया शादी ब्याह के बाद तो चले जेते, बुझा बाहर रहै है। आय तऽ भाई भौजाई केकर की होइ छै से तऽ अहाँ जानते छियै। बुझियो हमर तऽ मनोबले टूटि गेल। अरे कोई बात नहीं, अहाँ के जते जी करे घर से अते करब ना। बुझिए कहलहुँ की जेकरा से हमरा बियाह हेतै हाँ। ओ सुंदर है ना? बड़ सुंदर है कहा ना, काका कहलखिन कि एक एक नंबर लड़की है के छांटे वाला नहीं है, नहीं काट सके छी ओकरा। हमरा से नमहर है कि छोट है? नंबर है यहाँ से हाइट में। हमरा से नमहर है, नमहर है ना? ई जा खेला करा कहीं के नहीं तन केना करे के गया, फिर बियाह भेले नहीं है ना, खते से मन लड्डू फूट रहल है। केना ने चुनालाल रे। आय। मामी, मामी, मामी गोर लगती है। शादी ब्याह के दिन वास्ते लटकै छै, नेक वाला बात नहीं छनी। दूर जो, दूर जो, दूर जो। आय, तोरा एको बेर अथी भेलौ? आय, सही भैया के बियाह है, सबेर सकाल जाइ छी, दूगो चारि गो गीतो गाब से नहि सुधा के। अरे चुनालाल, तू तो केना केना का दिन उन ठेक लेलक कनिया, पंडाल यहाँ लागल छलिए। हाँ मामी नहीं बुझलखिन पूरा बात। शादी ब्याह आते होते। ओ। हाँ बारात लेके अपना सब नहीं जेबै लड़की वाला के घर, आते एथिन लड़की के लऽ कऽ। गरीब छै? बड गरीब, मतार बाप नहीं छै, एगो खाली भाई छै, ओहो भाई बाहर में रहै छथिन। हाँ। तो कहना कहना के शादी ब्याह होय त हम कहलियै हम कोई बात नहीं, हाँ। हमरा खाली लड़की से मतलब, मतलब। खाली लड़की से ब्याह हाँ, भ जाए हाँ, बस, हमरा घर में नीक जकाँ रहो, सब बस हमरा सब बन जाए। भगना के बियाह हो जाए, हमर हाँ। भगिन पुतोह चलि आबे। लेकिन हाँ। देखू न अते देर भ गेलै, कखन से तैयार छी अपना सब, लेकिन ही काका छोटका काका करके लड़की लऽ कऽ हम आबै छी, अखन तक लड़की लऽ कऽ नहि एलखिन, कहाँ रहि गेलखिन से नहि जाए। पहिले के लोग सब ढोल पिपी बाजा बजा के बियाह शादी करे छलै है, बुझलिए बौआ? हाँ। आज के लोग सब चोरा छिपा के शादी बियाह करे है कि लोग सब के मालूम नहीं चले, एते चतुर भ गेलै है ये गौआ घर के भौजी लोग सब। भोज द्वारे डराई है। आइए बौआ, अहाँ कहलिए तब ना, आ नहीं तो अहाँ नहीं कहतिए तो हम की जाने गेलिए कि चोरापट्टी वाली के देर के शादी है। आँय? उ तो हम देखलिए ओकरा घर में टेंट और लागल, तब हम बुझलिए कि चूना लाल के कहली कि बियाह छै। चलू ना, नहीं बजल के त की भ गेलै, हम बगैर बजैले चल जेबै आ देखबै त केना शादी बियाह करे है देर के। एलै शुभ के लगन मा शुभे हो शुभे, एलै शुभ के लगन मा शुभे हो शुभे, शुभे बोलू भैया शुभे बोलू भाभी, शुभे बोलू भैया शुभे बोलू भाभी, शुभे हो शुभे, आज मंगल के दिन मा शुभे हो शुभे, आज दशरथ आंगन मा शुभे हो शुभे, एलै शुभ के लगन मा शुभे हो शुभे, एलै शुभ के लगन मा शुभे हो शुभे। सुबह हो सुबह करू, आय चोरा छिपा के देर के बियाह कर रहल छी। के बात वाले टोला समाज के लोग के पूछलिए, दरो देहात के पूछलिए। बैठो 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 बुआ, ये बैठो बैठो की बैठो बैठू? ये दिया आदमी बैठो बैठो। देखो एको बेर चार पान लाने पूछ रहे रहे, कहै छी बैसू बैसू बैसू। राजू बौआ झाड़ू। ए दूर पूछो एको बेर जी कल बियाह में भेल। बैसा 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 बैसा। कैला तमसा गेलियै। जल्दी जल्दी में आँय? भेलै ताहि दुआरे। अहाँ देखे ने छलियै कि केहन दिन आ केहन राति छलैया। आँय हमर दियोर के तऽ घटक नहि कोनो आबै छलै, अबै छलै छाड़ि दै छलै। जल्दी जल्दी में धरफड़ ने बियाह भेलै, भऽ रहल छै लड़की मिललै, ओहो काका के मेहरबानी है, काका के धन्यवाद दै के चाही, एहन काका भगवान करे सब के देतै। वएह ने, काका के हम जे है से मेहरबानी है कि लड़की ताकि के देलखिन। हिते के बारे में सोचै छियै, क्या तऽ भतीजा छै ने। आ जे काका बात कहू। काका लड़की ताकि देलखिन तऽ धरफड़ धरफड़ में सबटा ओरियान भेलै। सुनू ने, शादी बियाह धरफड़ भऽ रहल। में ओरियान भेलै। ए, केतनो धरफड़ में ओरियान होतै तऽ लोक अपन दर दियाद के पूछै है, नहि गौआ के पुछलिए, दर दियाद के गेलिए पूछे से, से कहू ना। अरे अरे दिमाग से भौजी, उतर गेलै ये भौजी, दियादनी। अहाँ की चाहै छियै? हमरा बियाह में बाधा करबै? हम किया अहाँके बियाह में बाधा करब? तऽ शुभ शुभ होइ दियौ ने, बियाह होइ दियौ ने। अरे भोज भात हमरा सबके नहि देबै से सुना कहू लाल ना। बौआ, आँय। अच्छा हम तऽ बंगा उपाय वाली पर कनिया रहू। के भोज भात दऽ दिअ। अच्छा गेदैया गेदैया, लेकिन एगो बात काका, पंडित जी के नहि देखै छियै? यहाँ तऽ पंडित जी के कहना के बिसरि गेलियै हम। बुझा बुझक पंडित जी की ई हेतै? भोज भात के चक्कर में, हिनका चक्कर में तऽ यार हम बिसरि जाइ छी चौरा कोनो भी पट्टी बात। वाली कनिया, तू घबरा नहि, सबटा बुझलह? यहाँ करै छी। अहाँके भोज मिलत। अहाँ किया नहि अहाँके पंडित खुआ के देब, पहिले अहाँके काज खुआ छी, तारे करू, पहिले बियाह होइ दियौ सुबह आ सुबह। सब घाव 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 कऽ लिअ। अरे पंडित जी नहि है, हम छियै ने, हम जैसे अथी करा देबै, मरबा ई शादी करबै। हम मंत्र पढ़ि देबै ने। तोरा के पंडित जी उठि के एलखिन हँ जे बियाह करा देथिन। अरे चुप ना, हमरा के तऽ शादी से मतलब यऽ, पंड मंत्र कोई पढ़ो। काका हाँ बौआ। काका काका, जब की अते करबा? करबे कलखिन तऽ हाँ, ये कनी कोई बात शादी नहीं, होत। हम छी ने, सब कुछ हेतै। ला बौआ, उठा, हाथ में हाथ धऽ, पहिले कनिया के हाथ में हाथ धऽ। हाथ में हाथ। हाँ दियौ। हाँ, जा, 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 जा। ला तऽ दुई धान लिअ, दुई धान सब आदमी लिअ। ला बौआ तुम सब सबके दियौ, कनिया हमरो तू दिअ। तू भी लाओ। विधि विधान भऽ से गेलै। विधि एकदम विधान एकदम बौआ घबरा नहि, मंत्र एकदम। पढ़ि कऽ, मंत्र मंत्र एकदम पढ़ि कऽ। अच्छा अच्छा ई ना होइ कि मंत्र बिना नहि, ए बिना मंत्र पढ़ने एगो शादी मंत्र बियाह करै। पढ़बै आ बुझियौ बियाह भऽ जेतै। एके गो मंत्र में मरबै। या का एके गो मंत्र में सब देवी देवता छै कम से ने कम सात आ का देख पंडित ले, एके गो मंत्र में ई सब नहि होय देवी कि देवता बिना मंत्र पढ़ले शादी बियाह करै छै तऽ शादी टिकै नहि सेहो बात कहै एके गो मंत्र में सब देवी देवता आबि जाइ छै वएह आशीर्वाद देते बस हमरा इएह से मतलब यऽ। अले, हाँ। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ मंगलम पुण्डिकाक्ष मंगलाय तनोहरि दियो दियो छी। दुर्गा छठ भऽ गेलै आ उठू बुआ जयमाला के कार्यक्रम से चालू करू आ, उठा उठा भऽ गेलै एक कत्ते तोहू सब ई कोन रंग के बियाह करै माला। छथिन आँय तुरंत में सोची कर देलखिन आ की करबा समय छै जे पंडीजी एतै आ, दियो माला पहिनेतै दा बौआ पकड़ू अल्लाह पे रहता अल्लाह की जय माला का बात है देखो पढ़ा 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 हाँ ताली बजा ताली बजा हमहूँ पढ़ा दिया अब सिंदूर दान हाँ से हाँ सिंदूर दान अच्छा कन्या बैठो बैठो तो यहाँ हमहूँ बैठ जाओ ना अरे ना हो, आ, आ, तू- पीछे, तू- पीछा जा पीछा पीछे काका मंत्र पढ़त ना हाँ दियो ना ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ ध्वजा मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरि दुल्हा दुल्हन के मांग भरू रघुवर सिंदूर लियो हाथ सोने सुपारी के साथ सीता उघारी लियो मांग सिंदूर लैला सीता उघारी लियो मांग सिंदूर लैला भगलै हाँ भऽ गेलै आब जे है से अपना कन्या? से अपना से बड़का के आशीर्वाद ल अपना सब बोल के सबके बोल लगी तो पहिले काका के काका के पहिले काका के दुनू हाँ प्राणी भेलै। एक साथे एकदम एकदम आयुष्मान भव सौभाग्यवती भव गोर लागै छै काका अच्छा निक रहो निक रहो हमर देवरानी सोहागवती भव खुश खुशी रहू आ चुना लड़का इधर साथ आइए में ना नहीं छोड़बै थोड़ा हमहूँ गोर लाग लेते हैं गोर लागते हैं अरे अरे गोर लागले गोर लागै छी ये बमा पुरवाली दोनो ना आपू तो फलो आय निकालियै बड़ खन खनाल छला बियाह ले बौआ बुल्हा जा आब दुनू गोटे घर में मामी गोर लगती है खुशी रह खुशी रह आई हमार के साथी उ तो दोस्त यार यार लड़की के भैया लड़की के भैया के भैया के गोर लागि गेल कन्या आ कहलियन कि हमरा घर में हिनकर बहिन ना हिनकर बहिन के कहियो कोनो दिक्कत कोनो नहीं होतै हम दिक्कत बड़ नहीं होतै। ख्याल रखबै अपन बहिन जी का मानबै हम रानी बन के रहते हैं यहाँ सब घबराओ नहीं हाँ, कनिको घबराए के चोरा नहीं पट्टी छै। वाली कन्या हाँ। हाँ, ला जाओ अच्छा अच्छा चल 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 ये चोरा पट्टी वाली अब बियाह शादी भ गेला भोज में खिएबै अरे हां भाई भोजे खाइला मार के नहीं भोजे खिया सारे दिन अहाँ के भोज खिया बियाह के खाए है हम सब नहीं खाएब अरे खिया अरे रे आओ खिया तक ना भोज खिया